कहाँ गेलै नहि गेलै एक तऽ आयल हमरा होइए आ तब घूमैत फिरै छै कतऽ गेलै नहि गेलै भोर से साँझ भेल जाइ छै दुपहरिया भऽ गेलै हे भगवान ए कतऽ छियै कतऽ गेलै नहि गेलै ए असगरवा भैया या कथी कर जाइ छै बैसाखा छै हँ ए हमर कतऽ बौआइ छै हो भैया हो हमर साली नहि आयल है हाँ हमर साली भोरे निकलले घर से कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कोन खेत में घुसिया रे गेलै तो हमहूँ घुसिया तऽ गेलै। बड़ी देर से अपना खेत के ना होइए तो हम ना देखलू तोरा साली के नहि देखल आ भऽ सकी कहीं वही चौरी गेलो से नहीं कहबो लेकिन हम ना देखली वो हे परेशान छी कहाँ ने हमरा ओठ अरे हँ? तोहर साली तऽ जवान भऽ गेलो रे बियाह करे वाला भऽ गेलो हो हो भैया हो तही से ने खोजै छी ओकरा अब जस नहि लेबे चाहै छी हम सुन ना तही से उ एम्हर ओम्हर भऽ गेल छौ ओकरा बियाह कऽ दही हमरा बुझाइ बौआइ छी हो हाँ खोजै छी आदमी ए, तो तो अपना घरे एना रखले करा छै कैला तू दोसर के अथी के तोर सब कुछो भऽ जेतौ तो मंगनी में ससुर जिंदगी भर के अब जस देतो तो भैया तोरा हाथ जोड़ के कहै छियौ कनिका हमरा सहयोग करबा एकटा काम हम ओहिमे कोन सहयोग करी रे हमरा साथे चला ने कनी खोज बिन के ओकरा घरे पठा रे दीदी मारे बकरी वाली हमर बाबू माने खिसिया दे छी वही दुआरे हमरा तो खिसियाबो करते दस से पाँच मिनट लागी चला ने कनिका हमरा साथे हो भैया हो हम चला ने। तुरंते लेकिन चलि अबो हाँ हमर इज्जत के सवाल है हो चल। भैया चला ये हम अहाँ से बहुत प्रेम करै छी हमहूँ तऽ अहाँसँ बहुते प्रेम करै लेकिन छी हमरा एक बात बहुत खराब लगा अहाँ आबऽमे लेट लगा दै छी लेट केना नहि होते घर में दीदी रहे जीजा रहे आ फिर दीदी के ससुर उ तऽ गेटे पर ठाढ़ रहे एक रति नहीं जाय दे कतौ हिलत ही अहाँके कुछ कहै नहि ने है हमरा तऽ नहि हम तऽ कतौ सार के ओकरा देख लेबै फरिया लेबै ओकरा से हम हाँ हाँ, ए अहाँ हमरा से बियाह करबै ने अहीं बियाह हाँ अहीं अहाँ से बियाह के कर देते नहीं हमर मम्मी कर देते नहीं पापा कर देते अहाँ हाइट में छोट छी बुझली अहाँ बंठा छी ताहि दुआरे तऽ हम बंठा छी तऽ हम आदमी नहि छी तऽ अहाँ आदमी छी हम अहाँ से तब- प्रेम करै छी अहाँ हम न बुझबै दुनिया समाज तऽ नहीं बुझते ना अब छोड़ दियौ ने छोट बड़ तऽ भगवान देखियौ औंरी पाँचू एक है नहीं आइए ई कथी भऽ गेल ओ गिर गेल छलियै बाप रे बाप बहुते चोट लागि गेल हँ हँ की कहै छी आब तऽ अहाँके प्रेममे ई सब भुला देलियै चोट ये कहली एते स्याट दिका बैठल छी ने तऽ हमरा नहीं निमन लगैत रहे बोरिंग लगे कथी करू तऽ कनी गीत उत सुनाउ ने कोन गीत अहाँके जे मन पड़े से गीत के सुनाउ गीत सुनाउ हाँ आई मूड बनल छौगे हाथ घुसियाबे दे दुर्गा ई कोन गीत है आँय ई गीत नहि है एहन गंदा गीत गाते कनी कोन गीत? नीमन गीत गाउ ने प्यार स्यार लव सब वाला गीत गाउ ने आ कहली उठू ने हमरा गोर दुखा ओ गेल दुखाय है एक तऽ एते मोटके है बंठा आ गोरे पर बैठ रहतौ खिसियाई केला छी खिसिया के छी एको बेर अहाँ अपना गोर पर सुतैली अच्छा हम हमर गोर पर सुतबै नहि अच्छा गीत सुनबै अहाँ गीत हाँ, कहले गीत सुनाउ छलियै धान कूटे दे गे छौड़ी धान कूटे दे अपन ओखरी में हमरा धान कूटे दे ई कोन गीत है एगो बात खाली कहै छी एगो गंदे एगो गीत एगो गाते। एगो बात कहै छी हे की कहै छी सुनू ने हाँ एगो चुमा दू ने नहि, खाली चुम्मा चुम्मा लेबै हाँ चुमा दिअ ने तऽ पहिले आँखि बंद करू ठीक है आँखि बंद कऽ लै छी आँखि बंद करके एना करियौ तऽ केना करियौ ने कनि आरो नमरू ने तब चुम्मा दिया दे देखी तऽ चुम्मा लै रे अम्मा हाँ? रे रे ई हमरे साली है रे बा रे ई गमछा बिठा के रे बा रो बा रे बा आई हो रे बा हाँ, तू रे कथी बंठा करे जो आयल रे छी? रे बा रे बा रे तोहर बंठा जोरे तऽ की भऽ गेलै हैं? आई हो कनिको लाज शर्म तोरा नहीं लगी है रे ओ बंठा जो रे ओ भैया ओ हमर तऽ नाक कटा देलक ई एमहर सुनू तऽ ई दुनिया में अहाँके कोई नहीं भेटल 1.5 फीट के आदमी भेटल आय आय अरे वही छी तो बड़े बड़े चौरी भोरे से नाश्ता पानी कुछ नहीं खेने छी ये अहाँके जीजा हमर जीजा है। हाँ हम ही छियै एकर जीजा हम ही छियै एकर जीजा हम ही छियै एकर जीजा ओकरा केला मारै छी केला नहि मारै। नाश्ता पानी तू ना खा जा तोहर साली खा जो पूरा केरा के घोर ए एमहर सुना तऽ अही लागी तो अपना एहिठाम आयल छा बहिन ओहिठाम आयल छा जीजा हम नहीं कथू कहलियै ई तू ने कुछ अलग गमछा बिछा के गमछा ओछा के सुन ना। हाँ ई बंठा के तोरा साली के जोड़ी का जाओ ओ भैया कैला तो हमरा पूरे बुझा जो मिर्च मान के रहा बुझा जो मर ए, तू हमरा अथी पर नमक छिड़क रहल छ घाव पर ये रे बंठा हमर सुनता दोस्त है दोस्त है रे साले भैया के दोस्त मारियो तोरा हम कहै छियौ रे बंठा सुन तऽ कहै छियौ चुम्मा लेले हो कि न ओ भैया चुमा लैते छलियै, चुसते छलियै, तखनी तू चलि एला, काम बिगाड़ि देलक। सार नहीं त चुसते छली त काम बिगड़ तोरा ओते देर से कथी लड़ी करे तोरा पकड़े के चाही ना। पकड़ते छलियै तखनी तू बीच में आ गेला, गड़बड़ा गेलै। आ हम त बड़ खुशी से तू किनका पल्सर के जैसे पटिया लेने छ। ठीक हो सार कहीं के। अरे 4 दिन से हमरा घर है, हमर साली है तो साला हम कहियो चुसी नहीं सकलिए। आ सार तू चुसी छे, हैं? तू चुसी रे, रे तू चुसी रे, छोड़ दिए। ओकरा कथी मारे, ओकरा कथी मार, तोर साली अपने जाइ छी ओकरा से चुसाबे। ई छोड़ दो। ई तो नाम हंसा के तो तोरा तोरो मारब हम। हां उहो जो है से तोरो मारब। फैलल जाइ हौ त ओकर मन नहीं करी है कि हमहू जाइ से लव करती ला। आरी बिस्ता में हो कैला तू हमरा, तू औरो तो हमरा अथी करै छै। गमछा बिछा के। ए भैया तू हमर गांव के भगत तो हमरा बेइज्जत करै छै। सुन ना बंटा के बुद्धि देखी ना, गमछा बिछा के आरी बिस्ता में तोरा हम लगा देबो भैया, हम भैया भौजी नहीं समझबो। अब भैया भौजी हम नहीं समझबो, हम कह दै छियै हम तोरा साथे झगड़ा कर लेबो। लग ने एकरा सन सन आदमी के तो हम कथी कहियो। रो बा रे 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 सार कहीं के रे यमहरा त उठा जा। आय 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 उठा उठा अमर फटक दियो, फटक गलत दियो। बात करी जे तू रे अमर बा रे सुनता ए सुन, एकरा नहीं मारी तू, एकरा नहीं मारि सकै गलत छी। बात हम करै छी। एकरा नहीं मारि सकै छी। कथी ला ई नहीं मारि कहता, गलती खाली इहो करै छी कि तोहर सालियो करै छौ। नहीं नहीं हम बुझालिए। नहीं नहीं हम पूछै छी ताली एके हाथ से बजी कि दुनू हाथ से बजी है? नहीं नहीं ताली दुनू हाथ से बजी तो वो छै। अपने साली के तो तोरा साली कथी हौ, तोर साली जे है से एना कह के जे कोई जे आतौ तो कोई ठोकर मारि देतौ ना। हाँ तो ई गलती तो एकरो है ना। अभी कथी कहियो साली तो हम हाथ लगैये जुआ गेल हौ। ए त हमर गलती है, तू की करबा हाँ, हाँ, हैं? रो, उठा के सीधे अभी पटक आय, आय, देबो, हाँ। आय, दिमाग ना, कहली चल, तू चल, चल। रे, सुन रे। आब तोरा कहली त सार कथी ओकरा कन्हा पर चढ़ि जेबी। छोड़ देबै हमे ना, हम नहीं छोड़बै। रे सुन त केकरो जे साली के चाहे कोनो लड़की के जे तू आरी भित्ता में गमछा बिछा के जो चुम्मा दे लेबी त तोरे गलती कहतू ना, थोड़बे तो लड़की के गलती, लड़की के गलती आजकल कोई ना कहै छै। हम बुझै छी लड़का से बेसी गलती लड़की में रहै छै, लड़का से बेसी जोश लड़की में रहै छै, लेकिन सब जोश लड़के पर अब जोश अबै छै। हां त सार कान के दियौ खाइ के। नहीं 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 नहीं। सार एक दिन की कर दू, एक आदमी मुड़ी पकड़ दू, एक आदमी टंगड़ी पकड़ता धऽ के नमरा देतौ, बड़के भऽ जेबे। दे सार चौरी में अबै छै, दे भागे के सार डेढ़ बिटना नहीं। सारी की करती नहीं करती समझ में न आती। सार के बड़का भाई कुमारे है, सार डेढ़ फिटना नहीं था, डेढ़ फिट गया सार जाए से पूरे जाए से आरी धूर थर तरपी है। आई बैसाखा के साली ई सार बैसाखा के साली तो सीधे जाए से दिने देखा आरी धूर तरपी है। सार के जाइ छी बाजार में देखबी, बाजार में जाइ छी सब छड़ा के कहि देबै कि बैसाखा के साली सीधे तरपी छी आरी धूर।